छथिन जे राम जानकी विवाह महोत्सवमे ई सब प्रत्येक वर्ष अबै छथिन। सोनी चौधरी जी सब जे गायक छथिन आ एहिठाम एकदम रस भरल गीत नृत्य सब जे छै से होइत रहैत अछि आ हिनका सबके गीतसँ पूरे जनकपुर 7 दिन तक गुंजमान रहै छै। हिनका स्वागत, अपनेके स्वागत छै। बहुत बहुत धन्यवाद चांदनी जी। केहन लागि रहल छै प्रत्येक वर्ष सहभागी होइ छै अपने सब विवाह? हाँ, हम करीब 5-7 साल से आबि रहल छी एहिठाम, तऽ अद्भुत लागै छै जेना साक्षात किशोरी जी आबि गेलखिन हन आ श्री राम तऽ हुनका पाछू पाछू एबे करथिन, जे अपना मिथिलाके व्यवहार छै। तऽ आओर एक साथ लागै छै जेना जतेक तीनू भुवनके जे छथिन देव गंधर्व सुर नर मुनि सब साक्षात एहिठाम देखा रहल छथिन। हमरा बुझैए दुनिआके कोनो एहन कोना नहि छै जाहिठामसँ लोग आइके रातिमे एहिठुमका सीन चाहे मीडियाके माध्यमसँ नहि देखैत हैत। तऽ ई जनकपुर ई तऽ साक्षात जानकीके देवीके मतलब एहिठाम स्थान छी, तऽ एहिके बारेमे आओर की कहू, सब देवता एहिठाम मौजूद। हम चाहबै सोनी जी जे अपने एकटा रस भरल गीत जे छै से आइ समधिके जे लोक गारि दै छै ओ अहाँ गाबि दियौ। ठीक छै। हमरा सबके ई प्रथा आबि रहल छै कि भगवान रामके तऽ हमसब गारि देबे करै छियै, किएक तऽ बहिन होइ छथि, हमर पाहुन छथि, लेकिन हुनका माइयो बाप बहिनके नहि छोड़ै छियनि हमसब। तऽ आउ ओहिमे 2 लाइन सुनाबै छी, किएक तऽ एखन कार्यक्रम सेहो भऽ रहल छै। तऽ कहै छी, सुनाओ हिली मिली के समधि के फकरा, सुनाओ सुनाओ हिली मिली के समधि के फकरा, सुनाओ बजाओ सब मिली के स्वागत में डगरा, बजाओ बजाओ सब मिली के स्वागत में डगरा बजाओ। समधि परदेश गेला अना लेल टाका, समधि परदेश गेला अना लेल टाका, दिल के न पड़ोसिया परोछे में डाका, दिल के न पड़ोसिया परोछे में डाका। समधिन के समधिन के क्रिया खुआओ खुआओ सब मिल के समधिन के क्रिया खुआओ, बजाओ सब मिल के स्वागत में डगरा बजाओ। आ बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि सोनी जी के। एहिठाम आप देखबै छी जे एकदम